चल साला। चल उठा उठा। चल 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 चल। चल ऊपर ला, चल चल। हमर गिर गेल कानक बाली आमा गाछी में। अरे बाप रे बाप, ई छौरी देखे में बड़ी नीक छौ बौआ, एकरा पटबऽ पड़तौ। नहीं मालिक, एकरा हम पटिएबै। नहीं मालिक, एकरा सबके छोड़ू, पहले हम पटेबे एकरा, कियाकि एक बेर पैर में धोखा खा चुकल ये, आब नहीं खेबै। साला चुप, दिमाग खराब करके छोड़ देने या तोरा सबके। देखैत रह, एहि छोरी के केना पटेबै ओ हमर काम छियै। फॉलो मी। अरे बाप रे बाप, कते सुंदर डार्लिंग रे। एकरा पटेबै तब सलेंसर सटेबै। तोरा सबके अतै रह, ठीक ठीक ना? ठीक। हाँ दोस्त, अरे टेंशन कैला लै छ? 200 रुपया मांगलक ए पकड़ला, 2 लाख रुपया दऽ दह पेटी में से। हाँ, अरे वैसे ज्यादा तऽ हम गरीब में बैठते रहै छियै, तो टेंशन लै छ? हाँ, गाड़ी मांगलक दू चक्का, बाप पकड़ला, फॉर्च्यूनर के चाबी दऽ दही ना, दिमाग खराब करके छोड़ि दै छै। हाँ, दही दही, और देबै हम, और 10टा साइकिल और बांटबै, 50टा मोटरसाइकिल बांटबै। अरे अपना लग कोनो चीजके कमी नहि छै महाराज। तऽ 5 बीघामे अपन जे प्लॉटमे जे धान सब जे छै, सब धान कटवा कऽ सब बेचवा दै के छै। तऽ गई माई गे। जेबै छै की? ई लफुआ छोरा आ कते 10 धनी जोड़ा जे छै। बकरी छलै, एकरे जोड़े जे ओ हमर बकरी बियाह नहि भऽ अथी गेल तऽ हमर जिंदगी सफल सब भऽ जेतै। बकरी के बेच कऽ दऽ देबै। हाँ, सब और गरीब में बांटैत रह। तऽ हाँ चोखा मालिक के गैर धोइ के लुरे ने बात केहन बजे, जेना मुकेश अंबानी के फेल कऽ देते। हाँ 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 हाँ, बोल ना। हाँ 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 हाँ। साला बजे के ढंग है ना, वो वो करे छै। हमरा तऽ झाड़ा ले गेलो, हम झाड़ा फिर के आबै छियै। चुप चुप चुप, मालिक ताबे छोड़े के चक्कर में से ताबे चल। यौ। हाँ गोदरेज। सुनू ना। अरे दऽ दह ना। यौ। ए तरी। सुनू ना यौ। अरे बाप रे बाप, बुझाइ छै हमरा लाइन पर चलि गेलै डार्लिंग। आइयो एक बात कहू तऽ, अहाँ गप एते बड़का बड़का फेकैत रहै छै, अहाँके पैर में चप्पलो नहीं है? नहि बुझलियै, गरीब तरीब छलै तऽ सब चप्पल तप्पल दऽ देलियै, हाथमे घड़ियो तड़ियो छलै, सब दऽ देलियै, दान कऽ देलियै तऽ। गे माय गे माय, यौ अहाँ कते दानी छियै यौ, हमरा से बियाह कोना लियौ? अरे बाप रे बाप, बुझाइया पटि गेलै। केना यौ भैया सब कऽ लेबै बियाह? रे बोका, बुझाइ छौ मालिक के बाप पटा लेलको रे। यौ, जवाबो नहीं देलियै, बियाह कोना लियौ हमरा से? अच्छा ठीक छै, बियाह किया ने करू, चलू। चलू। अखनी ने एकरा नीक लगै छै, बाद में जे असलियत पता चलते तब झाड़ा फिरेतै। रो बोका, मालिक के बात अब छोड़ी के पटिया लेलको रे। चल एकरा बाप के कही। यहाँ मंदिर में बियाह कऽ लै छियै। हाँ चलू, यहाँ मंदिर में ठीक है। अहाँ की करू, साड़ी पहिर लू, ठीक है? ठीक छै। तब तक हम मंदिर पर बैसै छी। ठीक, हम जाइ। जाओ। रे बाप रे, जा पड़तै पंडीजी के फुसलाबऽ पड़तै, तबे बियाह बुझाइए हेतै हमर। गोर लगै छी पंडीजी। खुश रह बता, खुश रह। आ कहलियै कनिया लौने छै, बियाह करैतियै, करा देबो? नहि हेतै बियाह बिना दक्षिणा पानी के। आ दक्षिणा दऽ देबो, कैला तू टेंशन लै छ, करा देबो ने? हाँ करा देबो, लेकिन ओहि संगे एक दू आदमी संग में चाही तब। अच्छा ठीक छै, हम सबके बोलाबै छियै। लौबा कनिया के? लाबऽ लाबऽ। हैया गाम वाली। कैला हल्ला करै छियै, आबि गेलियै। जल्दी आओ जल्दी। हैया आबै छी। यौ पंडीजी। हाँ जजमान। करवा दियो, लोलिए है कनिया के। जाओ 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 ओतऽ जाओ। अरे चखना हमारा। हाँ हाँ आबै छी। हाँ जल्दी आ। आबि गेलही? आबि गेली। अच्छा यौ पंडीजी, जल्दी जल्दी करू, लोग सब छै ठाकन। आउ यौ पंडीजी। हाँ जजमान। जल्दी जल्दी हमरा सबके माला फेर करवा दियौ। जाओ जाओ ओतऽ सामने में खड़ा हो। और चखना निकाल। हाँ लिया लिया पंडीजी, लिया। अहाँ दुनू के नहि किनेबै। दिए ना हमरा। ले लिअ, नहीं लिअ। मंगलम विष्णु विष्णु स्वाहा, ओम मंगलम विष्णु विष्णु स्वाहा, ओम मंगलम विष्णु स्वाहा। ये बजे की पैरो छुबे। अच्छा गोर लगै छियै बाबा। खुश रह खुश रह। दक्षिणो दहबे ना? दक्षिणा लेबो? हाँ। अरे चोखना निकाल दक्षिणा। ला। ई तो 80 गो रुपया देते, हम एगो रुपया और देबो तब ने। बाद में ले लियै लेना। हाँ जाइ छियै तऽ। ठीक छै, जा जा। आ चलू ये। सीताराम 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 कहियो, आ जही विधि रखे राम तही विधि रहियो। अरे तोरी के हम तऽ भरि पेट खा लेलियै, हमर गाय भुखले छै। ओ धोनी के कहलियै पट्टा आनै लए, तऽ ओ आनिते छै अखन तली। देखी तऽ हमर बौआ कते भूखल छै, कह बौआ बेसी भूख लागि गेल? नहि कोनो बात, खा ले खा ले। हम कुटो कुटो हल नेने आबै छियै, लुक। आब की कहू, हमरा सबके केलाके बाद जे कनि घै निकालै छियै ने तऽ एकदम मन बुझाइ छै भले ने आब झौरा जा डरी छियै तऽ कहबै गुटखा लाबू। की भेलौ? तू बता की भेलौ? तोहर बेटी पता खरीदते खरीदते मलिकवा सने भागि गेलो। नाक कटा देलकै। चल तऽ कटै छै, हमहूँ ताकै छलियै तऽ नहि मिलल। चल तऽ कटै छै। सुनू ने ये। कहू ना। एगो बात कहू? की? ई घर जे देख रहल छियै, हाँ। ई घर हमरे छियै। ई सब टांग के? हाँ ई सब हमरे घर। ओतबे के नहि, ई घर सब जे देख रहल छियै, हाँ। ई सब घर हमरे छियै। ई सब टांग के छै? हाँ सब हमरे छियै। आ चलू पेट्रोलो पंप देखायब हम। ठीक छै चलू। चलू। ई जे पेट्रोल पंप देखै छियै, हाँ। ई सब अपने छियै। ई पेट्रोल पंप अहीं के छै? हाँ यै। यो अहाँ तऽ बड धनिक छै। हाँ हाँ चलू ने सुते वाला घर देखायब। ठीक छै चलू। चलू। चल भाग कटै छै जगह चड्डी। आ सुनू ना, की? हमर जे घर देखबै सुते वाला, हाँ। बाप रे, अहाँके मन हैत यहाँ घर में रही हरदम। यो तब तऽ बड सुंदर हेतै घर। हाँ, चलू ना चलू। जल्दी। चलू। देखै छियै? हाँ। यहाँ घर छियै हमर सुते वाला। ई छै यौ? हाँ यहाँ घर छियै। घुइमे सब आ यौ पेट्रोल पंप अहाँके नाना के छल, आ ओते जो घरारी देखली ओ अहाँके बाबा के छल। गइमे गइमे हम बर्बाद भऽ गेलियै। गइमे गइमे ई मुर्गी वाला काम छोड़बे नहि करब। छोड़ देलकौ। गई मुर्गी वाला तो हमरा कतौ नहीं छोड़ल के ये हम चुप बर्बाद ना। छोड़ मुर्गी वाला तू हमरा बर्बाद कऽ के छोड़ ये ये हम गए। तोरा के- तोर रखत करै छी गए बाबू गो बाबू मुर्गी वाला ये उठू नहीं है कथी भेलै तोरा से कह हम नहीं के पूछने बिना पूछने शादी कर गई ले तू त नमन नाक गड्ढा दिल तू घर जोटा आई सार के छोड़ ने तो रे तू जो रे आगा भेज दे रे ये क्या रे, हाँ? ये हमर बाबू ए, तू जो हाँ? तो नमस्कार मिता सब, प्रणाम, गोर लगै छै अपने सबके। तऽ एहि वीडियोमे बनबै छै एडिटिंग फिडिटिंग करैमे तते टाइम लगल, तते टाइम, तऽ अपने सब समझि सकै छियै। कमेंट लाइक शेयर अतेक शेयर करू ताकि मिथिलाञ्चलमे हरेक कोनामे पहुँच जाय। और हमरा सबके मेहनत अच्छा लागल तऽ पार्ट 2 चाही तऽ अहाँ सब कमेंट करू। तब तक अहाँ सब लाइक करू, सब्सक्राइब करू, कमेंट करू, सब कमेंट चीज करू। सब चीज करू। हाँ। तऽ फेरसँ दोसर अंदाजमे अबै छी। शेयर करना है लेकिन नहीं भूलबे, नहीं भूलब। शेयर करबे वही हिसाब से वीडियो जल्दी आबि सकैया। जय मिथिला, जय जय मैथिली। मैथिली।